हमर मित्रवर, आजुक अध्ययनमे हमरा सब कने ऐतिहासिक बखानक दिस जायब, जतऽ हमरा सब देखब कि विधि विधानक दृष्टिकोणसँ ओहिठाम की होइत छलैक आओर आजुक दिन की होइत अछि। कोनो समाजमे अहाँ जेबै, अहाँ देखबै कि हर समाजमे किछु ने किछु विधि विधान रहैत अछि आ लोक तकरा बहुत अच्छासँ बहुत मेहनतसँ करै छथिन। दोसर गपमे ओहि विधि विधानक लेल लोक बहुत दिनसँ तैयारी करैत छथि, मनसँ तनसँ धनसँ तैयारी लोक करैत रहैत छथि। ई कोनो खराब गप सेहो नहि, ई बात नहि कि ई अहाँके नहि करबाक अइ, अहाँ जरूर करू। परमेश्वर चाहैत छथि जतेक काल तक एहि धरती पर अहाँ मनुखक देहीमे छी ततेक काल तक परमेश्वरके ओहि विधि विधानके जे प्रभु कहने छथि कि अहाँके करबाक अइ तकरा अहाँ करियौ। विश्वासक पिता अब्राहम, पवित्र पोथी बाइबिलमे हुनका विश्वासक पिता कहल गेल छनि। विश्वासक पिता अब्राहम स्वयं जब हुनकासँ भेंट करबाक लेल गेलनि, ओ आबि रहल छलाह तऽ सालेमके राजाके ओ दशमांश देलखिन, अर्थात अपन कमाईके दसम हिस्साके देलखिन। मान लियौ ओ 100 टका कमेने रहथि तऽ ओहिमे सँ 10 टका ओ हुनका देबाक लेल गेलखिन, अर्थात हुनका दऽ देलखिन। आब अहाँ कहबै यौ कि विश्वासक पिता अब्राहमके ई काज करबाके की जरूरत रहनि? ओ तऽ सोझे परमेश्वरके दऽ सकैत छलाह, किएक हुनका नहि देलखिन? एतुक्का लोकके, एतुक्का राजाके, जे सालेमके राजा छलखिन, जिनक नाम मलकी सदेक रहनि, हुनका किएक दऽ देलखिन? एहि दुआरे पवित्र पोथी बाइबिलमे हुनका विषयमे बहुत ठाम बखान नहि अछि, बहुत सीमित जगह पर बखान अछि। लेकिन मुदा जहन हुनक इतिहासक हमरा लोकनि खोजबीन करै छी तऽ हमरा लोकनि पाबैत छी कि मलकी सदेक वस्तुतः वास्तवमे परमेश्वरके दास छलखिन, हुनक पुरोहित छलखिन एहि धरती पर। ताहि दुआरे अब्राहम स्वयं हुनका लग गेलनि आर अपन कमाईके दसमा भाग हुनका देलखिन, अर्थात अपन कमाईके दसमांश हुनका दऽ देलखिन। हम अहाँके की बाजऽ चाहैत छी कि ई बात अहूँके जिंदगीमे होयबाक चाही। जे किछु अहाँ कमाबैत छी ओहिमे सँ अर्थात अपन कमाईके दसम हिस्साके प्रभुके काजक लेल दऽ दियौ। प्रभुक काज की अछि हमरा लोकनि जानै छी, करुणा भलाई जे हमरा सबके करबाक अछि ओहीमे ओहि पाइके खर्चा होइक। जहन ओ पाइके खर्चा ओहिमे भऽ रहल अछि तेकर मतलब भेल कि अहाँके कमाई कारथ भेल आ कारथ नहि गेल। किएक तऽ हमर दादी कहै छलखिन, अकार्थे कमाई गेलौ आ धर्मो नहि कमेले, अकार्थे कमाई गेलौ आ धर्मो नहि कमौले। तऽ एहन कमाई करैसँ कोनो फायदा नहि कि अहाँ कोनो नीक काज नहि कयलहुँ, अहाँके सबटा कमाई एम्हरे ओम्हर चलि गेल। एहन बहुत लोकक जिंदगीमे हम देखने छियनि, एखनो देख रहल छी कि एहन लोक सब की की कऽ रहल छथि। परमेश्वर पिता हुनक पवित्र इच्छा, हुनक पवित्र कृपा, हुनक धन्य इच्छा अहाँके जिंदगीमे पूरा हुए तकरा लेल 3टा काज करबाक अछि। पहिल काज, अब्राहम जिनका दशमांश देने रहनि, अहूँ अपन कलीसियामे जाके दियौ। दोसर गप, जे जरूरतमंद छथि, जिनका वस्तुतः जरूरत छनि, जे वास्तव तकलीफमे छथि, हुनको किछु देवल करियौ अपन कमाईमे सँ। तेसर गप, मान लियौ कि एहन बहुत लोक छथि जे अहाँसँ चिढ़ चिढ़ कऽ रहैत छथि, अहाँसँ एकदम चमकल रहैत छथि, चिढ़ायल रहैत छथि, मुदा हुनको जँ जरूरत छनि तऽ हुनको अहाँ जाकऽ दियौ आ विनम्रतासँ दऽ दियौ, घमण्डसँ नहि। हुनका कहियौ कि लिअ अहाँ राखू, किएक तऽ प्रभु हमरा कहने छथि कि हम अहाँके दियै। एहि तरहक की हैत कि परमेश्वर पिता जे सब आशीष अहाँके लेल राखने छथि से अहाँके भेटत। जहन हम मलाकीके पोथीके दिस जाइ छी तऽ हम देखै छी ओ लिखने छथि कि अहाँ ई काज कऽ कऽ देखियौ कि अहाँके जिन्दगीमे आशीषके द्वार खुलैत छै कि नहि, आशीषक बरखा होइत अछि कि नहि। परमेश्वर अहाँके जिन्दगीमे आशीषक बरखा कऽ देथिन। एकर मतलब इएह भेलै कि जतेक जरूरत अछि ओहि सभटा जरूरतक पिता परमेश्वर अपन पवित्र भण्डारसँ अहाँके लेल पूर्ण कऽ देत। फिलिपियो पोथी तकर 4 अध्याय तकर 19 पदमे सेहो एहि बातक बताओल गेल अछि कि अहाँके सभटा जरूरत ओ अपन पवित्र भण्डारसँ, प्रभु यीशु मसीहके पवित्र भण्डारसँ अहाँके लेल पूर्ण कऽ देता। अर्थात अहाँके अब चिन्ता करबाक जरूरत नहि यऽ। मत्ती रचित सुसमाचार तकर 6 अध्याय तकर 33 पदमे सेहो लिखल गेल अछि कि जँ अहाँ हुनक काज कऽ रहल छी तो सभटा जरूरतक ओ अपन पवित्र भण्डारसँ अहाँके लेल पूर्ण कऽ देता। इएह तऽ प्रभु सिखाबऽ चाहैत छथि। आब हमरा विदा दिअ।